नमस्कार, हम राइटर इंदल दीप स्वागत करै छी अपना यूट्यूब चैनल पर। तऽ अहाँ सब आइ के दिन बनल रहू। आइ के दिन बहुत सुंदर सन दिन अछि, कियाकि विश्वकर्मा पूजा के हरेक जगह धूमधाम से पूजा भऽ रहल अछि और अहूँ सब मनाबै छी। आइ आइ के दिन बहुत सुंदर सन गीत जेकि विश्वकर्मा पूजा के गीत लऽ कऽ हम आबि गेल छी और विदाई के गीत अछि विश्वकर्मा पूजा के, कियाकि आइ लास्ट दिन, कियाकि काल्हि तऽ मलेमास जे पड़ि जायत तऽ आइ शायद भसौन भी भऽ जायत विश्वकर्मा पूजा के। तऽ आइ सुंदर सन गीत लऽ कऽ आबि गेल छी और ऑल फ्रेंड के सबके दिल से हैप्पी विश्वकर्मा पूजा और दिल से हार्दिक शुभकामनाएं सब भाई लोग के। और सुंदर सन गीत थोड़ा गुनगुना कऽ सुना रहल छी अहाँके। देखियौ एहि प्रकार से मुखड़ा, फर्स्ट मुखड़ा अछि। बाबा हो क मंडल वाला हमरो पर नजर डाल, मोही माछा बड निराला बोली से तू नहीं होटाल। ई अछि दू बाजी। बाबा हो क मंडल वाला हमरो पर नजर डाला, मोही माछा बड निराला बोली से तू नहीं होटाला। मथवा पर हथवा तू डाइल के जा, मथवा पर हथवा तू डाइल के जा, भसाउन में भसाउन में ज्ञान बताए के जा, बाबा हो ड्राइवर बनाए के जा, भसाउन में ज्ञान बताए के जा, बाबा हो ड्राइवर बनाए के जा। ई सुंदर सन गीत अछि बाबा विश्वकर्मा के, जरूर अहाँ सबके नीक लागल हुए तऽ आइ कमेंट में जरूर बतायब कि इंदल जी केहन गीत अछि हमर। और अहाँ सब ढेर सारे शुभकामना विश्वकर्मा पूजा के अहाँ सबके, और हमरो शुभकामना हैप्पी विश्वकर्मा पूजा जरूर कमेंट में अहाँ सब लिखब। आइ के वीडियो इतना ज़्यादा टाइम नहीं लेब, कियाकि वीडियो लंबा भऽ जेतै। फेर नेक्स्ट वीडियो में love story song next video upload हैत। अहाँ सब प्यार दुलार जेना दै छियै ओनाहिते दैत रहू और फुल सपोर्ट अहाँ सब कऽ रहल छी, दिल से धन्यवाद।